राजनगर के एकटा अलग स्वरूप और देश के मानचित्र पर राजनगर के पर्यटन स्थल होय। विधानसभा के सेशन चलते तो पहिला प्रश्न हमर वएह रहत, कृषि कॉलेज, कृषि महाविद्यालय। पहिले ओकर स्थिति परिस्थिति जानल जाय, ओकरा लेल पूरा प्रयास हमर एतऽ से लऽ कऽ केंद्र तक जतऽ करऽ पड़तै। गड्ढा सड़क नहि, 87 सड़क, टोटल 87 गो सड़क ऑन गोइंग छै, जाहिमे पॉट पैचिंग के काम से शुरुआत भेलै हँ और हमरा लगैए जून तक मैक्सिमम सड़क जे है से बनि जायत, और नहि तऽ 2026 के अंत तक राजनगर विधानसभा में गारंटी है जे सड़क के समस्या कम से कम। रेलवे स्टेशन छै, बिल्कुल पटरी के लागल ओकर प्लेटफॉर्म छै, हमहूँ सब ओहिमे चढ़ै छी उतरै छी। और राजनगर विधानसभा समेत राजनगर के अगल बगल के प्रखंड अंधराठाढ़ी, बाबूबढ़ी, ई सब के लोग जे है से राजनगर विधानसभा में ट्रेन पकड़ऽ ला आबै छथि। तो हम देखलियै समस्या के जे प्लेटफॉर्म नीचा होबऽ के कारण महिला वृद्ध जन सबके चढ़ऽ उतरऽ में दिक्कत होइ छै। साथ में राजनगर के विधायक, युवा विधायक कहल जाय, जिला में सबसे कम उम्र के विधायक सुजीत पासवान जी छै, ते लगातार राजनगर में चुनाव के समय विभिन्न क्षेत्र में घुमला, हरेक गांव में घुमला और सब जगह जन मुद्दा देखलखिन। लेकिन एकटा हिनकर वीडियो काफी वायरल भेल छलै कि राजनगर के राज कैंपस, राज कैंपस में या कृषि कॉलेज राजनगर में तकर शिलान्यास भेलै, लेकिन उद्घाटन किया नहि भेलै। अपन ई कार्यकर्ता सम्मेलन में सवाल ते खुल के बजलखिन, ओ वीडियो खूब चललै और विभिन्न आदमी सोशल मीडिया पर शेयर और अपन पेज पर ते पोस्ट केने छलखिन। सबसे पहिने स्वागत करै छी अपने के। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। नया युवा विधायक बनलियै और मैथिली में देलियै शपथ ग्रहण लेलियै और धोती कुर्ता पहिर के देलियै, तहन कि युवा छलियै। मिथिला के सभ्यता और संस्कृति एक प्रतिनिधि के नाते सेहो हमरा जिम्मेवारी अइ जे हम ओकर जे सभ्यता संस्कृति अइ ओकरा बचा कऽ राखी। ताहि दुआरे संदेश कि धोती वाला ओनाहितो विधानसभा में आब बड्ड कम भऽ गेल। इहो संदेश छलैया जे कम जरूर भए गेलै लेकिन एकदम साफ नहि रहतै, ओ संदेश हमरा माध्यम से छलैया मिथिला के परिवेश में। और मिथिला के अपने कहलियै कि परिवेश के बात केलियै तऽ मिथिला के धरोहर मानल जाइ छलै राजनगर के राज कैंपस, ओहिके नाम से हमरा राजनगर या दरभंगा के नाम जानल जाइ छै कि मिथिला एतऽ से चालू छौ और नौलखा देखले या ई देखले। और अपने लगातार चुनाव के समय में ओहिके जितला बाद आवाज उठेलियै केना हेतै एतऽ हम टूरिस्ट पैलेस या कोनो ने कोनो स्थान देबै, की ओहि पर आवाज उठेलियै? देखियौ, राजनगर में विधानसभा में हमरा से पहिलहो विधायक छलखिन हेँ और बादो में हेता। सबके काम छै, बिहार में आनो ठाम विधायक छै, सब विकास के काज करते, हमहूँ सब करब, ई रूटीन वर्क छै। लेकिन 2 गो 3 गो जे प्रमुख समस्या काज छै जाहिमे राजनगर के पर्यटन स्थल सेहो एकटा प्रमुख स्थान रखै छथि, जे सब लोग से चर्चा भेल। अखन हम दिल्ली प्रवास पर रहिए, तऽ दिल्ली में हम जे हिनकर वारिस छथि कुमार कपिलेश्वर जी, कपिलेश्वर। हाँ, हुनका से मिलऽ के प्रयास भेलै। काफी ओ समय में ओ समय देलखिन, लेकिन ओहि दिन नितिन नवीन जी के राष्ट्रीय अध्यक्ष जी के कार्यक्रम भऽ गेलै, हुनका से भेंट नहि भऽ पेलै। अब आगाँ वाला समय में कुमार कपिलेश्वर जी से मिल के निश्चित रूप से हम तऽ आग्रह करबै, हुनकर ओ निजी ट्रस्ट छै, यदि ओ बिहार सरकार और केंद्र सरकार के हस्तांतरित करै छथि तऽ निश्चित रूप से हुनकर आशीर्वाद हमरा मिलैया। तऽ अपने क्षेत्र में तीन तीन टा महादेव मंदिर छै और तीनू अपना आप में नामी छथिन। और महादेव मंदिर जाय वाला रास्ता लगातार बीजेपी के विधायक या कोनो विधायक रहलखिन ये, हुनका ओते बनबल नहि भेलै। की सुजीत पासवान बनबेथिन ओ रोड? अहाँ एक बार ओ नाम कहि देबै तऽ हम जानकारियो दऽ देब कि कोन रोड। मंगरौनी से बात करी, हर्री से बात करी। जी, अभी हम 1 सप्ताह 10 दिन पहले ग्रामीण कार्य विभाग के मंत्री अशोक चौधरी जी लग बैठल रही और सब विषय पर चर्चा छै। रोड टेंडर भऽ गेल छै, प्रक्रिया में छथिन छै और ओकरा लेल हम खुद प्रयासरत छी। बहुत युवा छै और युवा साहब के मिलै छै और बहुत युवा के इहो कहनाम छै युवा विधायक छथिन तऽ किछो काम करथिन एहन कि राजनगर के विकास सबसे बेसी मानल जेतै। लेकिन कतहु कतहु क्षेत्र में अहूँ जाइ छियै और हमहूँ सब जाइ छियै, कहल जाइ छै कि अंचल होइ या थाना होइ, ओतर ऑफिसर नहि, ओतर ते दलाल छै, ओ अंचल ऑफिस या थाना नाम पर पाइ लै छै, अवैध उगाही करै छथिन, ओहि पर लगाम लगतै कि नहि अपने बुते? देखियौ, जखने अहाँ दलाल शब्द कहलियै तखने अहाँके बुझऽ पड़तै कि हम आओर काज कराबऽके अइ तऽ हम स्वयं सक्षम छी अंचल अधिकारी से जाकऽ मिलऽ ला और थाना प्रभारी से। अगर हमरा कम ज्ञान है, हम कम बुझै छी आ हम ककरो दोसर भरोसे काम करऽ ला जाइ छी तऽ हम तेसर व्यक्तिके जखने हम कहबै कि हमर काज करा दिअ तऽ तखने ओ किछु ने किछु करतै। तऽ सबसे पहिले लोकके अपना आदत बना कि हमर काम है, हम खुद जाकऽ पहिले कराबऽके प्रयास करी। आओर ओहि लोकके अगर नहि सुनतै ताहि ला विधायक बैठल छै, चाहे ओ अंचलके मामला होतै चाहे थानाके मामला होतै। आओर ओ दोसर के माध्यम से जाकऽ दऽ देतै, पैसा दऽ देतै, काज करेतै, नहि हेतै आ तब अपन दोषारोपण करतै, ओ गलत छै। अहाँ पहिले खुद सक्षम होइयौ, अहाँके जेन्युइन काम है, अंचल नहि करतै, थाना नहि करतै, तऽ ओ करऽ पड़तै, ओकरा लेल हम बैठल छी। 1995 में चतुरानंद मिश्री मंत्री छलखिन, कृषि मंत्री। ओहि समय में राजनगर में एकटा कृषि कॉलेज के हवा चलल छलै, शिलान्यास भेल छलै, लेकिन ओहिके बाद जते विधायक छलखिन एतो टा पर आवाज नहि उठेलखिन। तहन कि अपने एन डी ए सम्मेलन में आवाज उठेने छलियै। तऽ कृषि कॉलेज के शिलान्यास भेल छै, ओ सुजीत पासवान के उद्घाटन हेतै या ओहि पर आवाज उठेथिन सदन में? कार्यकर्ता अभिनंदन समारोह में ई विषय हम लेने छलियै चर्चा में। चतुरानंद मिश्र जी ओहि समय छलखिन हेँ मंत्री, तऽ ओ सब उद्घाटन केलखिन। निश्चित रूप से आबऽ वाला जे समय बिहार विधानसभा और कृषि महाविद्यालय के ओ स्थापना केलखिन हेँ, तऽ हम तऽ बिहार सरकार और केंद्र सरकार से जतेक माध्यम से प्रयास जे करऽ के होतै करबै, और जे अंजाम तक हमरा जाइके होय ओकरा लेल करबै, हमर पूरा प्रयास रहतै ओकरा लेल। की लागि रहल छै, बीजेपी ताहि तरहके युवा सबके मौका दऽ रहल छथिन, राष्ट्रीयके बात करी या अपने विधायक युवा छियै और युवा छथिन, मैथिली ठाकुर छलखिन सबसे कम उम्रके विधायिका बनेलखिन, तऽ युवा आगाँ बढ़ि रहल छै ई संगठन? निश्चित रूप से भारतीय जनता पार्टी में हमरा सन लऽ कऽ आर आइ नितिन नवीन जे तक राष्ट्रीय अध्यक्ष उदाहरणे छै ने, और कोनो दल में राष्ट्रीय अध्यक्ष के बनतै पारिवारिक में ओकर तय होते। ये आइ फन्ना दल में फन्ना जी छथि तऽ हुनकर बेटा बनलै या काल्हि हुनकर पोता बनतै, लेकिन भारतीय जनता पार्टी एहन दल छै जाहिमे केकरो मालूम नहि छै। केकरो मालूम छलै एहिसँ पहिले कि नितिन नवीन जी राष्ट्रीय अध्यक्ष बनतै? अहाँके मीडियामे कोनो खबर छलैया? नहि छलै। तऽ भारतीय जनता पार्टीमे कार्य करऽवला कोइ भी कार्यकर्ता बूथ अध्यक्ष से लऽ कऽ राष्ट्रीय अध्यक्ष तक बनि सकै छै, या ये भारतीय जनता पार्टीमे सम्भव छै। दिल्लीमे लगातार छलियै अपने, विभिन्न मंत्रीके मुलाकात केलियै, ओहि बीचमे देखलहुँ रेल मंत्रीके सेहो मुलाकात केने छलियै, कोन एहन जन मुद्दा छलै ताहिसँ जाके रेल मंत्री? राजनगर विधानसभा में जब भ्रमण केलिए तो राजनगर के जे रेलवे तऽ घटनो दुर्घटना भऽ गेलै, ओ समस्या हमरा लागल कि नहि, ई समस्या प्राथमिकतामे रखक चाही। तऽ ओ प्लेटफॉर्मके ऊँचीकरणके लऽ कऽ रेल मंत्री वैष्णव जी, अश्विनी वैष्णव जी, रेल राज्य मंत्री रमनीत सिंह बिट्टू जी, दोनों लोग से मिललियै और दोनों काफी सकारात्मक छल, और हमरा बुझाइया 2026 के अंत तक में जैसे रेलवे के प्लेटफॉर्म ऊंचा कर भऽ जेतै, जे आश्वासन हमरा रेल मंत्री जी देलथि। जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। बता दी, हमरा साथ में एखन युवा विधायक कहल जाय सुजीत पासवान जी छलाह, ओना नाम सुजीत कुमार छनि, लेकिन सुजीत पासवान जी नाम के फेम छनि और लगातार संगठन के बात करी आर एस से लऽ कऽ या एहिसँ पूर्व में एखन वर्तमानो में प्रदेश उपाध्यक्ष छथि और विधायक सेहो छथि, राजनगर के युवा विधायक छथि, और युवा सबके हिनका बीच में हरदम तांता लागल रहै छै, भीड़ लागल रहै छै। युवा जे क्षेत्र के चहेता सेहो मानल जाइ छथिन युवा विधायक होइके नाते। वीडियो तेहन लागल अवश्य बतायब और वीडियो के शेयर करब और कमेंट।